पापा जी अब लेट भेल जाइ है अनसा क्यों जल्दी तैयार होय। ए कलकत्ते वाले भऽ गेलै। वो तो गाड़ी छोड़ते तो बात नहीं बोले छे। बाप रे, कते हड़बड़ायल छियै? है हम ही हर बार आयल छे है। या बौआ। हाँ माय। अगे तैयारी भऽ गेलै? हाँ, भऽ गेल यै। अगे तऽ केस कहाँ बान्हल हिया? बान्हऽ चाही न। आगे माय, पागल छी तू? ओते पैसा लगा के हम स्ट्रेट करेली, 8000 लगा के कैसे बान्हला? देखिया, ससुरा जेबे आ लोग कथी कहतै? देखी देख राति तेलो ने मुड़ी ने धऽ देलकै, केसो ने बान्हि ए देलकै। कथी फुदुर फुदुर घर या में यो बात गाड़ी छै, बाप छूटतै। बाप डिरिया लगैया मरकी वाला जमाई के सामने में। मम्मी जी लेट भ रहल है ताहि दुआरे पापा जी खिसियाई है। अनसा के लगे आओ ना। भऽ गेली रेडी, कते धड़फड़ाइ छी? धड़फड़ाई वाला बात नहीं, गाड़ी घोड़ा वाला बात है, छूट जाते फिर दिक्कत होता। गाड़ी छूट जाए तो पैदले चलिए। चलि जेबै बाबू, नहीं छूट। हाँ, खुश रहो, खुश रहो। मम्मी जी घर लगे छी, पापा जी घर लगे छी। संग ने ढौआ नहीं है, दऽ दियौ ने। रखने छी कि दिअ पड़ै है। हाँ, कोन जरूरी है ई सब? नहीं नहीं, जाउ ना, गाड़ियो भाड़ा होई ना, आशीर्वाद होई है। साड़ी तऽ तू किने देने छली ने? हाँ तऽ कथी? हाँ तऽ। कहलियौ पेन्हला तऽ बोलू हम नहीं, ओतऽ जाकऽ पेन हम नहीं पेन्हला कहाँ आनलियै से। पबनी में पहिरबै। है, पबनी में पहिर पहिर के जाइ छी तकर शोभा अलगे होइ छै। कहलियै पापा जी कहियो हमर जरूरत जे पड़त ना तऽ फोन कऽ देब, हम जा, चलि जायब। कह देब, कह देब। आ हे निमन जी का जा हैं? हेतै बाबू। बढ़िया जगह, जाओ, चल। जाओ, जाओ। आया जाइते फोन करब। हाँ। एतै। हाँ। आ या हठो घड़ी काँव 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 जमाइ छलै, कनिका काल रोइते तऽ कथी बाजितै? कोन आदमी छी अहाँ? कथी? जमाइ छलै घर में कथी गुदुर गुदुर करै छलै? घर में हम करै छलियै, हमर मेहमान नहि मोहन उगता है। देखियौ। हाँ। मेहमान कते मानै अपना सबके, हैं? हाँ, तऽ हमरा कहियो पप्पा जी, अहाँके कहियो मम्मी जी। कहियो अपनो जनमल कनि मम्मी कहल। आ कहै छी जे एते कनि नहि निमन लगै छलै, ताहि दुआरे हम डटलियै अहाँके। हाँ तऽ कर कुटुम सामने में ओना नहि डटू, तऽ हमरो मुँहे फाटल, कुछो कहि दे फेर ब्या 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 भरि गाँव भऽ जायत। फाटल है तऽ कहियो हम सीओ देब। हाँ, एक बाजी देखलियै ने, कहलियै सुखला हाथ तऽ भरि गाँव के लोक झिसकाबे। हाँ, झिसकाबे। यै कनिका पूरी छी बनेने, बट खर्चा ला नाश्ता कर। ये पागल आदमी, दिमाग नहीं है। ये यहाँ घर छी बगल, यहाँ घर लग आग लगल, अहाँ काम में बिजी छी, कतऽ आग लगल कहू ना, हम बुझा दै छी। ए पागल, सफे सनका छै तू सब। हमर घर सर्दिया भऽ गेल छल तऽ घर में घूरा कैलिए गरमाबऽ के लागी, तऽ आगि लगल, आगि लगल। मतलब आगि नहीं लगल? नहीं, सोना बरसे घर में, जाउ ना धलू। आई आई, अहाँ तऽ सब पागल छियै। हम काम कर छलियै आ से आगि लागल, आगि लागल कहि कऽ बजा लेलियै। ये हम भनसा करै छलियै आ कल पर गेलियै तऽ देखलियै पूरा धुआं होइत सोझे, हमरा तऽ डर लागि गेलै, ताहि दुआरे एलियै दौग कऽ। तऽ आगि मुझाबै एली खलिया डोले कि आदमी एक डोल पानी लऽ लै है, बेवकूफ। सोचली ओनी केकरो कल पर से भरि लेबै, मजे ला तऽ आगिए नहि लगल तऽ कथी करबै? भागो एतऽ से। केहन केहन पागल सनका कनिया सब चलि एलै गाँव में। ए कतऽ गेलियै? खाय ला लाउ। केना तऽ होक रहे है? भूख लागल है तै के। भूख लागल तऽ हम कथी करू? मरबै कोई होक रहे है, खाय ला लके आ ना तै ला होक रहे छियै। कथी हमर घर के नौकर छी? हैं, पुतोह के भेज देलियै नहिरा आ बेटो को ओकर पीछा पीछा पठा देलियै। तऽ हम कथी करियै? हैं, हम जे फोन करला हमर एकोटा बात मानबे ने करे ता, पूरा पर ध्यान राखल है, आ उ छोड़ के चल गेलै ससुराल। हां, तऽ एते तऽ उहार करती। ओ बुढ़बा ओ कहले तऽ देरी आई छै। हैं ये बुढ़िया समझावन होय हौ, ता तोरा बचे के तमीज ने हौ। ए बेसी होशियारी नहीं जमाओ, बुझला ना? गिरियाए हो तो भीतर से हम अइली ना अपन काम कर लेबे। हाँ तऽ जो कर गा, हमरा कथी है कथी मतलब? भेलै बाबू? 3 दिन रहि नहीं गेलै की मारे कामे कहाँ छूट जाए? 3 दिन कहीं के दिन भेलै? नहीं, हमर बाबो पागल आ मायो पागल है, बुढ़वा बुढ़िया एक नंबर के खत्म आदमी। एहि घर में तू ही दुनू प्राणी काबिल छै, हम सब तऽ सनका छियै ने। बेटा की जतन काबिल छै, बाप के धक्का मारि के घर में जेता पुतहु आ गेलै। अहाँ के बेटा नहीं होबे जा हम एक मारबै एक लाथी ओतऽ जाके उड़ि के गिरेबै। मुझे लवन बका। हे ला रे खाइ ले होइके। देखी ना केना सुतल है, है ये उठू ना। अहूँ के चाइल है ना धतोरी के। आया धान मिरबै से नहीं होइया तऽ सुति रहे ओ लड़ि जाइए, राति ने जागल छलियै। ए गहूम छिटली, खाद छिटली 3 दिन से, से नहीं बुझाय अहाँके? तऽ बुझलियै। पोखरा बाँस सब टूटल जाय जुटे के। तऽ कोन टहल कर कह जे कोदारि तमा केना का हे देखियो देखियो ना उठो ना हाँ, तो ओते बात अहाँ केना कर का घर दिया, तब आ एना का गो खाली बैठ कऽ खाइल होती बड़ ठान के करै छी अहाँ करू ना हम कुछो नहि हाँ हाँ हम ही करै छी तऽ हाँ हेलो ए मेहमान आ केना छी आ, हमर बौआ हम लाउ केना ने, लाउ ना। बतियाइ छी हम लेकिन हम नहीं बतियाइ छलियै एक नंबर के बौका छी हाँ हाँ आ, खुश रहू खुश रहू आ, कथी गाय दैया या जूता बिसरि गेलियै तऽ पेन कऽ कथी गेलियै आँय, जूता बिसरि गेलै अहाँ वाला जूता पेन कऽ चलि गेलियै। ठीक है कोनो बात नहि जूता धाइले हम केकरो दिया पठा देब हाँ तऽ हम केना ओकर जूता पेनियौ लऽ कऽ जेबै झोरा रे दऽ कऽ हमरे वाला चप्पल अहाँ पेन लेब ने हाँ ठीक है ठीक है लू धर अहाँ तऽ हमरा बैल गोबना बना कऽ छोड़ि देने छी आ या हमरे चप्पल पेन लेबै थोड़बे सब लोग चप्पल पर ध्यान देतै अहाँके चप्पल पेन कऽ हम जायब समझिया ना कोनो बात नहि दूरा पर खोलि देबै आ जूता दऽ आयब थप्पड़ मारूंगी थप्पड़ थप्पड़ मारूंगी थप थप थप्पड़ मारूंगी गे माय गे आइ तऽ फादर्स डे है कोन डे है कोन डे फादर्स डे फेसबुक में देखै छी सब गोरा विश केने है कथी के कहियै ये बाप के मुंह देखऽ वाला दिन नहि बुझै छै ओ फादर्स डे भाई कथी हम हम करै छा तार कहि के नहीं सुनाई हो नहीं पहिर छियै हम कुछ रुपया लाबे ना रुपैया हमरा लग कथी फरे जेबे से हम कुछो नहीं जानै छी देख आइ फादर्स डे है हाँ। आ ससुराल जाही पड़ती हमरा कैले आइ फादर्स डे है ना हाँ तो पापा जी के मुँह नहीं देखे पड़तै आरो ए ओना नहीं चल लाबे रुपया आइए आइ फादर्स डे है कि ससुर डे है फूल छिटियो ना फूल छिटियो ना अगरबत्ती देखियो ना मैं ने पकड़ के मिठाई हमर बाबूजी है हजार सौ साल जय पापा जी के लंबी उम्र होई हाँ कही ना जय पापा बाबू खुश रहू खुश रहू आहो हे पापा बाबू बेटी जमाई आ मेहमान हाँ। मुँह अनुसार के लड्डू दिए ना कन फोड़ि दिया आरो ओहिमे। पापा जी हूँ ना गुटखा खाइ है आ निकालि होइ है छोटे छोटे दियौ खाइ गुटखा के खाइ जे हम नहीं खाइ आहा गोर लगे छी आ खुश रहू खुश रहू जीवित रहू मेहमान हाँ आ मम्मी डे कहिया होतै मम्मी डे में अभी तक टाइम है मम्मी जी हाँ टेंशन नहीं लिया मम्मी डे जाता है तो हम अहाँ के लागी बहुत चीज सोचने छी की हे रसगुल्ला लाइब लड़ू हमरा नहि चिकन लड़ू रसगुल्ला के बात करे छे तू गे पेड़ा सब लबो बौआ गे हाँ बाबू आइ फादर डे है तऽ मम्मी डे तऽ काल्हि होबक चाही ने हाँ पापा जी अभी तक टाइम छै जहिया औते मम्मी डे हम चलि अबै हे, ओते लंबा टाइम चिंता नहि कर हाँ ये केला छते मुंह लटका के बैठल आ बेटा कतऽ गेल गेलै कतऽ हाथ में चोर के पैसा छीन के गेलै ससुराल ससुराल केला गेलै बा गेलै पापा जी के पूजा करै ले पापा जी के पूजा करेला हाँ आ ये तो ओकर पापा अहाँ छियै ने हम थोड़ा छी हमर थोड़ा जन्मल है उ तऽ है अपन ससुर के जन्मल हे ओहन बात नहि बाजू बुझलियै ये, जे मुंह में आबैत रहै जे बक आयौ काका इहो कोनो बात है फादर्स डे में अहाँके पूजा नहि कयल कऽ गा गेल गा ससुर के पूजा करऽ घुर जाओ कथी कहू कनिया हमरा दुनू प्राणी के तऽ हमर बेटा पेड़ के राखि देनी ओना थोड़ी काम चलतै समझाबे के चाही ने बेटा के अहाँके हम सब कथी समझबियै हमरा सबके तऽ बाते नहि सुने है गेलै ससुराल ओकर ससुर आ साउस दुनू कोइ मिलके ओकरा मन बढ़ा देने है हमहूँ कते दिन से देखै छी ई लेकिन अन्याय है आइ अपन बाप मतार के छोड़ के उ घर वाली के बाप मतार के जाए पूजा कर ये ठीक बात नहीं है ये केना दीदी ठीक बात है गांव घर के बेटा सब तो वही सीखते ना ई तो चलन चलती गांव के बिगाड़ रहल चलू तो चलू तो अठी बा के ससुराल हम कनिया कतऽ जेबऽ छोड़ दऽ हमरा जाइके नहि मन करै यौ काका तब ओहिमे ओकर सास ससुर के कोनो गलती नहीं है अहाँ के गलती है हे हमर कोन गलती है चलू चलू ना डर कथी के है चलू ओकरा समझेबै ओना थोड़ी चलते आय चला ना। सब बिगड़ जेतै एना में तऽ ए जाके झगड़ा नहीं कर लेब पापा जी कनि उठू ना हाँ सेल्फी लऽ लै छी ना हम हटि जा नहीं नहीं अहाँ केना हटब आउ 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 पापा जी कनि स्माइल दियौ ना हाँ, बड नीक बाप रे बाप आइ कथी फादर्स डे है कि ससुर्स डे है आइ एकटा बात कहू अहाँ ससुर के जन्मल कि बाप के जन्मल निकला बजै छी अहाँ बजबै नहि अहाँ जेना कर छी तेना बजै बजै छी आँय? आइ फादर्स डे है तऽ अपन बाप के पूजा करबै कि ससुर के आँय? कि बाप के हाथ मचोड़ के पैसा छीन के ससुर के पूजा करे एलियै? लाज नहीं निर्लज्जा। हे हमरा दूरा पाइप के बड मुंह चलबै छी। अच्छा, निकलू। चुप मारबो ना अभी, जेठ छोट कुछो नहीं बुझबो फेर। हम सब बात नहीं बुझलियै अहाँके, की कहऽ चाहै छी से स्पष्ट करू। अहीं छी ने एकर साउस ससुर? हाँ, हम ससुर छी आ ई साउस। हाँ बुझलियै, से तऽ हम देखे के बुझलियै। अहाँ सब अपन बेटी के घर बसायब कि बिगाड़ब? आँय? देखियौ पूरा बात बुझबै तब ने, हम सब कुछो ने बुझने छी। पूरा बात कहब बुझब तब ने हम जवाब देब। हाँ देखियौ अतऽ आबि कऽ ससुर के पूजा करे है आ घर में बाप के मारे है पीटे है, हाथ हाँ? मुँह चोर के पैसा छीन के भाग जाए है। गरीबा कहाँ के नहीं तक शर्म तो हो है लागी ने। हैं? अहाँ केहन छी यौ? हैं? हम सब तऽ सोचै छलियै जे हमर जमाई बहुत संस्कारी अइ, पप्पा जी मम्मी जी करै छलियै। हमरा बुझाइ छल जे अहाँ अपना बाबुओ मायके अहिना कहैत होबै। हे संधि, हे अहाँ चुपे रहू, अही सब चीज मन बढ़ा देने हमर बेटा के। यौ हमरा किछु बुझल रहै तब न। आब तऽ बुझली ना आय, बाप से होना कथी कहे धमका के पैसा लऽ के आयल अहाँके पूजा करली लड्डू लड्डू ई आय, अहाँके लड्डू मोतीचूर के आ बाप के चिन्नियो के लाडू ने, कते दुख लगे ओकरा। अहाँ कोन काज करै छी यौ? हैं? जे जन्मदाता है तेकर अपमान करै छी आ हमरा सबके सम्मान करै छी। हम जे से जनितियै ने तऽ हम एहन लड़का के पसीने नहि करतियै। हमरा सबके ओहन जमाई नहीं चाही। हाँ। जे बाप मतार के अपमान करे है, मारे पीटे आ सास ससुर के पूजा। ये फूला दीदी ये हम तो कहै छलियै एकर सास ससुर खराब है, मधी असर अधुआ खराब है ये। तो वास्तव में हम खराब छी जे घर के देवता के बिसरि के वन के देवता के पूजा करऽ चलि बाबू हमरा से बहुते बड़का गलती भऽ गेल, हमरा माफ कर दा। हे हम सब चीज छलियै बिसरि गेल, हम तऽ साउसे ससुर के बाप माता मानऽ लागल छलियै। देखू सम्मान अपना से बड़का के सबके करू, लेकिन पहिले बाप माई के, बुझलियै ने? हाँ। अपन बाबू माई जन्मदाता है, पहिले ओकर सम्मान करू, भगवान अहाँके लेल उ है। तऽ नहीं सबसे ऊपर बाप माता रहै है, ओकर चित्त दुखेबै तऽ जिंदगी में कहियो न खुश रह सकबै। नमस्कार। आइ काल्हि के नवयुवक सब अपना बाप मतार के ठेलने रहै छै आ साउस ससुर के पापा जी मम्मी जी कहैत रहै छै। एना नहि होबाक चाही, सबसँ पहिने अपन बाबू माय तकर बाद में दोसर के। जब वीडियो सम्मान नीक सबके। लागल होत तऽ वीडियो के जरूर शेयर करब आ बेसी आदमी के जानकारी होबा चाही। पहिले तऽ ई नया नया युग के अनुसार से ए पूजा बाप के लात आ ससुर के पूजा, हाँ। तेना नहीं होबा चाही। एकदम तो वीडियो के लाइक सेहो करब, शेयर करब, सब्सक्राइब करब, बेल घंटी के जरूर दबा देब। नमस्कार। नमस्कार।